कहाँ एलो अखनी धरि मेजमान? गे म्या, 10 बजे के टाइम रहो ना। कहना तो छियै, आब लड़की वाला आब के फोन केने रहे, हम राजविराज चलि आयल छियै। से कह आबैत हेतै, गाड़ी घोड़ा नहि भेटै छै आइकाल्हि, चट सिना देखैत नहि छी। बाउ चल ना यहाँ बाबू, घर है, कते ओकरा सब किछु घर छौ? बढ़िया से देख सुन के बस, एकर बाद में तोरा पसंद पड़तै कि नहि पड़तै से। भैया सुन ने, चल हम देखबो ने, नीक से देखबो कन्या के, किछु तो पूछबै। हाँ। केहन छै, नीक हेतन तब तो तऽ सुन्दर छ ना। हाँ। हाँ, हे हमर तऽ आँखि कमजोर छौ, चश्मा लगेने छौ। हमरो छियै ने, हमर आँखि पूरा देखै। हाँ, ताहि दुआरे तोरा लाउ। हमरा के तोरे पर विश्वास है, बुझले? बढ़िया से तू देखिए, ठीक ना? हाँ। अखन तऽ हम एलियो तोरा सना सना, हम तऽ चल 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 हम। हाँ। हाँ, हमर दुलारी बहिन के तऽ हेबे करे। हाँ हाँ, हमर दुलारी बेटी चल। हमरा तऽ मन कहै छौ कहिया बियाह भए जाइ छौ। ए चल घर पर दियो रह रह। नमस्कार नमस्कार। नमस्कार। आओ। आबि गेलियै, की करबै, गाड़ी घोड़ा वाला बात छलै। हाँ, कहने छलियै 10 बजे एबै। नहि तऽ कहलियै बाइके लऽ कऽ जेबै, आ 3 आदमी भऽ गेलियै तऽ बुझै छी ने। ए, अच्छा, आइ ठीके काल्हि छै, ठीके बुझलियै छै। ने। हाँ, नहि, या, या। ट्रैफिक के नियम के पालन करे पड़े, ताहि दुआरे हमरा के या, या, बैसू। गाड़ी छै। या, या, आब। या। दुलारी या बैठ। कथी बुगारी कहलियै? दुलारी, हमर बेटी दुलारी। ए, अहाँ के बचपन से बेटी दुलारी छी? दुलारी दुलार कर के जकर नाम दुलारिये राखि लेलियै है। नमस्कार। नमस्कार। बाप रे, अहाँ सबके इंतजार में तऽ हम 8 बजे से बैठल रहियै, 11 बाजि गेल। रे मैं हम पानि लऽ के पानि आबै नेने छी। या, पानि नेने या। केना जल्दी करू हे, आइ काल्हि के समय तऽ देखबे हाँ। करै छियै, पूस आ दिन गेल फूस। जल्दी करू, गाड़ी घोड़ा वाला बात छलै, बुझलियै? हाँ। ताहि दुआरे लेट बाबू भऽ गेल। भैया लिअ। हाँ हाँ। लोचा नहि लेलियै। अरे ओहि दूरे पर रखने है, जब पानि नहि बड़ पीबै। धोले छै अभी, अभी नहि धोब करू। हाँ, गाड़िए से एलियै, रखो ने दूरा पर रखो ने, एकटा की बात घर में लो ना। नहि, जे मिथिला के संस्कार छियै हाँ। ओ तऽ मान भाव करऽ पड़तै ने हमरा। कोनो आज्ञा नहि, सही बात छै, रखो। यौ। हाँ। दुआरे पर छै। अच्छा हे। बाबू। अब हाँ। चल ना बिना। हाँ, लड़की के ना जल्दी लाबियो, दिखाबियो। हम रहू ने, आब एलियै एक रति। पान बीड़ी सिगरेट? दम मारै छै। चलू ना, अहाँ तऽ अहाँ के मनुष्य छियै ने, लड़की? बैठ कऽ स्थिर हम रहू। लड़की के भाई छी। भाइ छियै? हाँ। सुनू ने, तऽ हमरा पहिले हमर भाभी जी के देखा दियौ ने। अखनिये भावे ठीके छै, हेबे करतै भाभी की जी। रह मैं के इधर जो तो अंगना। ले बैठ, हम नना आबै छी। हाँ। तऽ और सब केना केना एलियै, की समाचार गाँव घर के? बड़ा बढ़िया समाचार, बड़ बढ़िया, बुझलो ने? हाँ। गाड़िए से एलियै। गाड़िए से एलियै? आते दूर, हाँ। अच्छा, तऽ और खेती पाती भऽ गेलै? ए, सब चीज भऽ के एकदम सब चीज आइ काल्हि मतलब गही उही से लगबै लए, बुझलहुँ ने? हाँ। आ ई लगन के सिलसिला तऽ आबि गेल, तऽ कहलियै तऽ अहाँ कए बेर फोनो केलियै अपनो। सहिए बात छै। हाँ, ए हर जगह मच्छर लगे है आइ काल्हि। तऽ केना हे, उम्हर से जे हेतै से, बेसी फैलाव नहि करैके, फेर तुरंत जाइके छै। नहि नहि, ठीके छै। हाँ। आबै छी। कहाँ लगाबै छै गो? हे? आबै है। ओ दिना पूछ ना, केना लड़की करियो। देखब तऽ बोलत, देखबो ने कहबै कन्या खा रहल सब। लड़का इएह छी ने अहाँके? हाँ, इएह छी, हमर कनकिरबा छै, हमर लड़का नहि छै। अहाँके लड़का बनतै, हमर तऽ बेटा छै। नहि तऽ हाँ, से अकरे विवाह करबै। हाँ, एहि बचवा के विवाह करबै। नहि नहि तऽ के देखामे से। काटे वाला तऽ नहि है, बुझलियै कि नहि? हाँ। लड़कियो हमर हाँ। ये वन छै, हमर बहिन लगतै। हाँ, अच्छा अच्छा अच्छा। आ हमरो भैया छै, एगो एक नंबर छै। ना, से तऽ हम अहाँके देखलो अखनी मे लगतै एकटा माय बाप के छियै। हाँ हाँ। दाइ गे, हे नीकसँ बाजियै। एहि लगा कऽ 11 भेलै बरतुहा, जते आबै छै नाश्ता चाय पान खेबै, मुल्कक टका हमरा सठि गेलै। चल नीकसँ बाजियै, बुझली? हमरा की तू जन्म लए कुछ रहते, हमर ननद के दाव ओते खराब तऽ नहि छै ने। हमरा कोनो बाज नहि अबै छै भौजी के। बाजे खाली चुप जा। देखै छै बुला नहि छै कुछो। बाजियै, चल ना। देखै छै भौजी ना खुश लेना छै मम्मी, तखन से अहाँ तऽ जो हमरा छोड़ि दे। नीकसँ बाज। हमर बाबू ओते कुछो न कहतै। लास्टे छै बाबू, हे ई 11 पर गेल छै। हाँ तऽ मम्मी भड़का दै छै, अहाँ रुकू ने, हम लए कऽ जाइ छी ने। बुढ़िया साथे नहि जेबो। चल हमर बात बुढ़िया भरि तू गेलै। आ ना। नीकसँ बाजियै हे, हे कनि स्थिरसँ भए कऽ बाजियै ने, खूब नीकसँ टनगरसँ बाजियै, टनगरसँ। माय के जोर से बाजबो। हाँ, जोरसँ बाजियै, टनगरसँ। नमस्ते करम सब, नमस्ते। हाँ भौजी, की सब कहलको? लमहर की कर भौजी के गोर लगै छी गोर नमस्ते करै छी सबके गोर लागै छी उ तऽ करै छल जोर से बाजला बैठ चुपचाप बैठ ले बैठ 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 नहि सब दिन से हम बैठ गेलियै भैया बोलै छै ने ताहि दुआरे हम बोलै छी के भौजी एहिमे तू बैठ जेबी भौजी ने बैठ रह सुन तो बैठ केस के नहि कहलियो बैठ बाज बजे तू ले तऽ बड़ खाली जोर से फरवा बाजल दिया बुझिया। पढ़ल लिखल है करै छै हमर कपड़ा पढ़ल। खींच दै छै मैट्रिक पास छै आगे भैया हाँ। हम चार गो क्लास में पढ़लियै ने नहीं स्कूल में नाम लिखा देली त मैट्रिक आ डिग्री दुनू पास छै ए, तो सुन सुन ओते नहि बोलै छै कहलियै अहाँ से बाजला अभी कुछ नहीं बाजे बसते गाँव जितने कभी तक अरे बा पसंद ना है सक सुन ना अथी कुर्सी कने भाभी जी ने कुर्सी आ दियौ उठ तऽ दागे घुसका दै छै कनि अरे की है मतलब अहाँ के नाम की भेल गे माँ गे हमरा हाँ जे पूछे से पूछू हमर भौजी के हमर नाम कहि दही अरे सुन न कही ना हमर नाम छै बुधनी हमर नाम छै बुद्धिनी कही ना गे माँ ई नाम है ना मर पहले से नहीं सीखेने रहिए एकरा ऐ सीखना छलै बिसरा जाइ छै कखनो सुनू ना अहाँके पिताजी के नाम छै बाबू के नाम बाबू के नाम हम अपन नाम अपने कहले तऽ बाबू अपन नाम अपने कहते हम नहीं कहबै जो कह दू है है प्लीज लास्ट डे पर जाइ छै बाबू ने अहाँके हम चॉकलेट कीन देम जे नहीं गे बाबू का नाम की छौ से कही ना बाबू के नाम छै फतना ना कि भौजी हां गो कथी खाल छै? फतना नाम है। हाँ फतन राम अतन। हाँ पथना हमरा बाबू के नाम है उ वाला ना ना नामे छै तऽ की कहते हमरा सोचू अखनिये से अहाँ समझ रहते मिल जुली अहाँके कते नीक से बोले छै हमर लाखों में एक छै बुझलियै ने बुझि गेलियै बुझि गेलियै अच्छा अच्छा हमरो बगले लग बुझाइ छै भैया बाबू हाँ लगै छै बाबा के हमरो भौजी बहन के ना बुझि रहल ये के भौजी छोड़ी कते चूड़ी पहने के भौजी हमरा बियाह होता त किन देबी नहीं त चूड़ी तोहर बियाह में ऐसा लहकदार वाला कीन किन देबी ना अरे बाप एके दाय हमरा थोड़ा अलबकार नहीं लगै छौ ओए अते सुंदर भैया के भौजी हमरा झील काटे यार देना अच्छा अच्छा हे केना बचिया के मतलब देखियो ई बुझै छियै हम एकर भाषा से हाँ ठीक छै कि पर केकरो- पसंद बाजैमे बढ़ते हाँ। बाजैमे बढ़ते हँ नहि नहि ई होइ छै जे केकरो केकरो देखै लए अबै छै ने तऽ ओकर दिमाग विचलित भऽ जाइ छै ई बात मान उपदेश भए छै धिया पुता छै डर पड़ि जाइ छै सुन ना क्या भाई छिया हम दू भाई बहिन छै ई हमर बड़का भैया है आ हम बहिन छियै बड़का भैया के छोटका बहिन के भैया हाँ ठीके छै नहीं ओहिना कहै छै हम हम अगे छोड़ी तू के छै ऐ हो बाबू है चुप ना त ई छोड़ी हम ना पूछता हम ना पूछबै सुना परिचय भने ई ई हमर बेटा ई हमर बेटी आ तू के छौ बुढ़वा नाम। तू? आ हम एहि दूटा के बाप बुझली ना आइ हो बुढ़वा तो तू हमरा की लागबू ससुर ससुर लागते गो पहिले विवाह भऽ जेतै ने तकर बादमे हम तोहर ससुर हेबह तू हमर पुतोह हेबह हाँ गे भौजी अच्छा ओते बात नहीं छै करे के कते बात करे छै ना देख देख ओकरे आबै छै बाबू आब हे कने लड़की के उठा उठा के लड़ाबियो चलाबियो के केहन छै की छै उठते दागे लड़ही ना उठन बाबू तोर हाइट देखै छौ ओकरा ओइ लड़का कते से हाइट टाके डबले छै? छै ना हमर ननद के ओकरा आगे बेटी देखने से। देखियौ हम कते बड़का छियै देखलिए देखी तऽ हम बड़का अरे अहाँ सब यौ हाँ फोन में बारम्बार कहै छलियै हमर लड़की मतलब अखनियो कहलियै जे मतलब बी एड केने यऽ पढ़ल लिखल यऽ हाँ अखनी देखै छियै एकर बातचीत में दोसरे रंग के देखै छियै कहै छियै बड़ दुलारी बाबू सुन हाँ ना भैया अनियन के छियै हाँ के माँ के माँ के छोड़ के देखी ना के भौजी के कहलो की भैया ई कहे कि कहिया की कतन पसंद छै कि हाँ पसंद छै जाइ छै और मुँह गाम घर हाँ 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 तब के नीक दिया छै जल्दी कहबी ना तो ते दाइयो देतो बुझली ई कर ना देखतो सुन ना कहै छौ तू कहे कि जे चा जाइ छौ गाम घर गाम घर से लोग सलाह विचार करबै पसंद छी नहि कभी नहि कहियो जे पसंद नहि छी तऽ नहि देखै छी केना लोक मन दुख भए जेतै कहियो पसंद छी जाइ छै गाम मे विचार कर तऽ अहाँके फोन करब अच्छा होतै अच्छा गे माँ गे हाँ। आइ हो बुढ़वा ना। ई छोड़ कते बड़का घाघरा पेन के आइल है का गे माँ के क्यों छोड़ के लगे गे नहि छलक ने गे माँ ओए। बकलेल है छौ बकनाइल कहाँ के चुप ना गे ओकर बेटी हमरा छै। लगिए बकने रहै तऽ बातचीत अहाँ करियै के बेटी एना छै हमर बेटी एना बजे है देखै छियै एको बेर एना सुनू ना भर के कपड़ा अहाँके बेटी बहू की अहाँके बेटी की बोलत ए चुप ना तोरी के बहू की देखियो ये। चुप ना देवी महारानी साहब अरे सुन अपन ननद के अपने घर में तो रखने दो जा राखबे करबै हां अरे सुनू हां कहू अरे सुनू हां हम अपन बहिन का हाँ। बहुत लाड प्यार से पालना छियै हां भैया ठीक है ना ताहि दुआरे दुलार मलार से कोई आबै छै ना दुलारे से दूर भऽ गेलियै उ बात ये भैया छोड़ के देखना घगरा बुझाय छै जेना अगना घर बाहर तोलैया ना रोड सब साफ कऽ देलो तऽ चुप लागे हमरा तऽ हंसी लगै छै भैया छोड़ी ए के ई देख बात सब हमरा नहि नीक लगैया अहाँके अरे सुनू बुढ़िया खाली मारते रहै छै अरे ठीक छै भए गेल ना सबके देखो हां मैं सुनू कहै छी मतलब लड़की पसंद भेला हम गाम जाइ छियै ना तऽ अहाँके हम फोन करके हम सब किछु बता अच्छा। देब विचार के हेतै ना अच्छा ठीक छै अहाँ सब देख लिए ठीक छै ना हां हां बहुत दे- बढ़िया दे- है दे- चना एना चन सुनू तऽ अहाँके बेटिया के जीत दे- दे- चलैया। जो। की करबै अपना परिवार में सबके तऽ मिलबे पड़लै ने जाइ छै सब भैया, बात हाँ जो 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 प्रणाम ले जा एकरा ले जा अपना बेर एको बेर नहि प्रणाम कल के हम कर ले बाबू एक बेर कर दे जो प्रणाम चल चल के माय तुम जो जो जय आ मैं भैया तऽ अब बियाह भऽ जेतै ना बकनेरी ढालेल रहत छै लड़की बकनेर छै देख चल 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 बाबू चल हाँ। ए हाँ एने सुनू हां तब की केना भेलै अहाँके पर पसिन भेलै पर पसिन भेल हाँ बुझलहुँ ने बहुत बढ़िआँ पसन्द छै बात की करै छी बोलू अच्छा ठीक छै अहाँ सब देख लिए दुआ तरफी देखा सुनी भए गेलै हाँ हाँ हमरो लड़का एकदम 100% छै ओके छै हमरा तरफ से अच्छा लड़का डॉक्टर इंजीनियर पढ़ल ये अहाँके हाँ हाँ हमरो के मास्टर डिग्री लड़की पास छै अच्छा अच्छा आब अहाँके हाँ जे रीति रिवाज छियै जे गांव समाज में चलि आयल छै उ आब अपन अहाँ छै व्यवहार में हाँ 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 छुटियाल जाय हाँ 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 बातचीत करू उ हमर सब चीज अहाँके पसन्द यऽ ने एकदम हमरो लड़की पसन्द यऽ लेकिन रहल सवाल जमाना तऽ बुझिते छियै कोने भए जाइ छै एकदम कहियो ना हम बुझै छियै कि अहाँके एकटा गाड़ी चाहबे करी हाँ बुझलहुँ ने अच्छा। अपाचे गाड़ी चाही अहाँके कोन डी भेल अहाँके कोन डी भेल हैं? डी बाद में छुटिया ये रुक न गे डी में आना बिना नहीं लगे वाला छै अकरा गाम में वाला होइ छै डी के मैं नागिन डी छियै हमर छै लाठी हाथे हाथ आ लदी काते कात अहाँके डी हँ तऽ रबाड़ उठेने छै अरे सुन में गे अकरा गाम में जे छै से काका के बेटी के बियाह नहीं केना छी केना छी अकरे पड़ोसिया सा हाँ। तऽ नहीं लगे वाला छै आ नहि लगतै हाँ हाँ ताहि दुआरे फरक भए गेलै डी मे हाँ हाँ बुझलहुँ ने हाँ गाड़ी लगबे करत 2 भोर सोना लगबे करत आ 25 लाख रुपया लेब अरे सुन हाँ ठीके छै अहाँ 2 भर सोना कहलियै हाँ कोन गाड़ी कहलियै अपाचे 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 गाड़ी कते पैसा 25 लाख 25 लाख ठीके छै यदि अहाँ कुटमैती करै लए चाहै छियै हाँ तऽ दुओ घर के मिला के चलऽ पड़त ना अच्छा ठीक कहलो ई बात अपना में सुनू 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 कते पैसा कहलियै 25 लाख 25 लाख केना कहलियै अहाँ से कहलो पहिले कहू तऽ अच्छा हेतै दिया अपना घर 25 लाख कहलो ओते भैया के पता कथी लए हाँ से तऽ रुक ना बुझलियै गे ओते में ठसबै तऽ सुनू ने ने कहै गे छी ऐ लड़की देखै सुनै में कोनो दब छै गे ए सुनू ने कहै छी हाँ देखियौ 30 लाख टका दऽ दियौ एकटा गाड़ी दए दियौ 4 बेर सोना दऽ दियौ भऽ गेल एकटा बात कहू तऽ अहाँ बात करबै कि अहाँके बेटी बात हाँ करत? हम जे करी तऽ धिया पुता छै ई बात के छोड़ू सुनू ना ने सब छोट छी ने हम हमर बस अच्छा चलै है ना छै। बुझलहुँ ना हाँ 2 भर सोना 25 लाख रुपया एक पाँचे गाड़ी बासारी मोके ये चल दिया अरे सुनू ना वही उठ गाँव में चल गाड़ नहीं वही ना होइ छै नहीं तऽ अहाँके ए सुनू ना बात कर देलियै चल गेलियै ए, भए सुनू गेलै। ने, तऽ कोनो बात के री लगा ए के भैया ने सुनू ने जेबै। कहै छी देखियौ अब उएलियै आ भागै छियै हमरा भैया के ऑफिस जा पड़तै अखनी जा पड़तै ना भैया के चल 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 ऑफिस ऑफिस जा पड़तै हाँ हाँ बाद में बुझलियै बात ने? कर लेब। ले जाइ मंजूर छी। हैत तऽ हमरा फोन प्रणाम करू करब सबके आ जाइ नहि छी। मंजूर हैत तऽ बस भऽ गेल बाप रे अपनो साहब। समाज में हम अपनो परिवार में अच्छा ले जाओ जाओ बुझ गेलियै ले ठीक छै नमस्कार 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 हेतै बातचीत करब समझिए मन मन में राखब कनी मन में दिल में हाँ ए, मैं फोन क्या देब अरे सुन बात गए नहीं, मैं घर आगे बुझ परिवार में। गेलियै बात तो हम बुझली ना। मुल्को कहि देल ओते अपना छेबो नहि केलै। नहीं तो बात की बजले अखन देखली ना? की कह नहीं करे वाला मसा तब ने ओते कहलका। तऽ? ई तोतराही एबरी कुमर ठेलिए रहि जेतौ। आब गोर लग छौ, जीवन हमर हारि गेलो। आब कथी करबै आब गे? आब कते बर्तुआ एकटा बहिन छै, कलंक लगा देतै केना गे? की करबी तू कर ना गे? की करबो ते दिया सकबै? नहीं तऽ डॉक्टर इंजीनियर पढ़ल रहे लड़का, ओकरा तय कर बाजै छलै केना केना, ओही से कनि सब दम खा गेलै। केना करबी? रांची लए जेबी, कतऽ लए जेबी? एकरा दिमाग ठीक नहि छौ। आ राँचियो लए जेबै, पागल के लए छी, पागल नहि ने छै। की करबी कह ना गे? हमरा तऽ कुछ न फुराय छौ, गाम समाज में लड़ल नहि दै छौ। हमरा तऽ मन की कहै छौ ओ यार, बा। मरि जाय। एहि लगा कऽ 11 टा बरतुहारी एलै, लोगो हँसै छै टोल पर। आब की करबै तोतराही कहू? अच्छा ठीक छै, देखल जेतै। घरमे ठीके सब बोलै छै, बरतुहार आबै छै भंगड़ा दै बुझि छै। गेलियै मैं, छोड़ दे एकर उपास नहि बियाह चलतै। नहि छौ। अरे सुन ने, नहि हेतै ने, एकटा के और छै अबैया अनरा मन से, नहि हेतै ने एकरा ओ दे आबै ओम शांति में, ओही में रहतै कुमारी। ओ लास्ट उपाय छियै। हाँ लास्ट उपाय। हाँ। की करबै तऽ ओते तऽ हम नहि दिया सकबै। हाँ, एकटा एकटा लड़का देखना छै, झुकि झुकि के लड़ै छै। ऊ छै से कहलकै कि हमरा जेहने तेहने लड़की, लेकिन हमरा घर में कोई कन्हार सुनी नहीं ने, छै। एकटा ओकरा हेतै। एकटा तोतराहो छै, तोतराही के तोतराहे जोड़ा मिलतै, मिलानी हेतै तऽ करबै, नहि मिलतै तऽ एकरा लिखल छै ओम शांति में पठा हाँ देबै। चल, ओके ठीक छै। टेंशन कते ले।